तैं पुरान जमाना के कहबी छै, उत्तम खेती अधम नौकरी, नौकरी ना करी आ करी तऽ नाना करी। मास्टर साहब। श्याम बाबू घर पर छी यौ? के छियौ? हम छी। ओ मास्टर साहब, आउ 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 आउ। ई पाबनि तिहार क ई फाइल ताइल लऽ कऽ देखै छी घूमैत गाँव में, की बात छै? इएह गाँव में कनि काज सब सरकार बुझू ने की सब काज दैया। पाबनि तिहार क काज दऽ दैया? आब की करबै, सरकार पढ़ाई छोड़ि कऽ सब काज देने अछि। ओ पाइ जहन लेबै सरकारसँ तखन तऽ बच्चा सबके पढ़ाबहे पड़त। पढ़ाई छोड़ि कऽ सब काज करबैया, पढ़ाइए खाली नहि करबैया। पढ़ाई छोड़ि कऽ सब काज मतलब आर कोन काज करबैया यौ? ए पूछू नहि की की काज देने, कखनो कहिया आदमी गिनू, गाय महींस गिनू, वोट कटाउ, पता नहि जाति पाति गिनू, की की ने काज देने ये, छुट्टियो दिन काज करबैया। ई तऽ बड़ा गड़बड़ बात है। अयो तऽ ई जाति पाति सेहो अहाँ गनै छियै? सब काज जे सरकार दै छै से करै छियै। तैं पुरान जमाना के कहबी छै, उत्तम खेती अधम नौकरी, नौकरी ना करी आ करी तऽ नाना करी। मास्टर साहब, ई बात बुझऽ पड़त। की कहै छी, 10 साल नौकरी ले तैयारी केलहुँ तहन ई नौकरी भेल, आ तकर बाद तहन बाबू सब जहन अबै छै, कोनो बाबू कहत जे कि ई काज करू ओ काज करू। ई पाबनिओ त्योहार मे बुझू जे एम्हर ओम्हर भटकै छी। पोखरी पर वाला एकटा छथि, ओ कहै छलथि जे 30 साल से काज करै छथि आ 6-6 महीना तनख्वाह नहि अबै छै। हँ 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 हँ, से तऽ छैहे। अयो हमरा तऽ लगैए ई सरकार की करै छै, केहन सरकार छै। हम तऽ दबतुरिया सबके कहबनि जे ई 10-10 साल जे नौकरी करैत रहै छै, तैयारी करैत रहै छथि नौकरीके, ताहिमे जे हुनका मेहनत लगैए आ पाइ खर्च करै छथि, अपन जीवनके बहुमूल्य समय ओ ओहीमे व्यतीत कऽ दै छथि। तैँ हम हुनका सबसँ कहबनि जे ओ एहि समयमे व्यर्थ नहि करथु एहि समयके, बुझलहुँ? आ ओ अपन खेती करथु, सबसँ उत्तम तऽ खेती छै, खेती करथु। आ तहूसँ नहि होइ छै तऽ छोट मोट व्यापार करथु, जिनका जतबे पूँजी छनि व्यापार करथु, आ नहि किछु तऽ तहन तऽ प्राइवेट नौकरी कऽ लेथु। आ सरकारी नौकरी लए 10-10 साल 15-15 साल बैसल रहै छथि, ई तऽ बेकार बात छियै ने यौ। की करबै आब, तऽ जे छै सरकारक जे हुकुम छै तऽ करहे पड़तै। हमरा कनि लिखवा दिअ चीज सब। अहाँके कएटा बेटा छथि, कतेक पढ़ल लिखल, हुनकर कनि नाम लिखवा दिअ, नौकरी ई सब कनि बताउ हमरा, लिख लिअ आ देबऽ के। टीवी कएटा है, ई सब इन्फॉर्मेशन देबऽ के छै, एहिमे कोठरी कएटा है, ई सब बात लिखऽ के छै, हमरा कनि बता दिअ। यौ यौ, एकटा नौकरियोमे एतेक इंटरव्यू नहि लै छै ततेक प्रश्न अहाँ पुछलहुँ हेँ। अयो पूरा विश्वसँ ई जाति आ धर्म हटि रहलैए, आ ई अहाँ एहिठाम जाति की अइ, धर्म की अछि, कहू तऽ? देश देखै छी तरक्की कऽ रहल है, अहाँ ई जाति धर्म ई सब पूछि रहल छी। सरकारके आर कोनो काज नहि छै? ई सबके सब समाजके लड़ा रहल है, एक दोसर के सबके लड़ा रहल है। ई देशमे तऽ बुझू की भऽ रहल है, लागि रहल है जेना एकदम सत्यानाश हुअ वाला है। एहने मे कहै छै politics is a dirty game. यौ हमरा की कहै छी, हम तऽ अपने एकर सतायल छी, हमरा जे सरकार कहैया सएह करै छी। हँ, से तऽ करहे टा पड़त, पाइ जहन सरकारके लै छियै तऽ करहे टा पड़त। अहाँ सब शिक्षक संग एकटा देशक नागरिको छी ने यौ, अहाँ सब जिम्मेवार हो। एना जे हेतै तऽ देश छिन्न भिन्न भऽ जेतै, देश टूटि जायत, आ देशे नहि रहत तऽ हमरा अहाँ हम अहाँ की करब से कहू। जा ओ गप सप में तऽ लागि गेलहुँ हम, चाह लए तऽ पुछबे नहि केलहुँ। ए ए नहीं नहीं, चाह नहीं पी। ए सुनू सुनू, आ नहि केला चाह, दू दू कप चाह बना। नहीं नहीं, भरि गाँव कतऽ कतऽ चाह पीबै यौ, नहीं नहीं, रहऽ दियौ। ई तऽ ठीक नहि भेलै। अच्छा खैर, आगाँ सुनू। हम हमर कोनो जाति नहि, हमर जाति ये गरीबी। ओ 30 साल सरकार नौकरी केलहुँ, सरकार एको महीना वेतन नहि देलक, बुझलहुँ? आ धर्म हमर अछि राष्ट्र धर्म, आ उद्देश्य हमर अछि सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः। यह हमर जीवन के परम उद्देश्य अछि। तो बेसी हम किछु नहि कहब। देश में सरकार नहीं चल रहल है, देश पार्टी चला रहल है, ओकरा देश के बारे में कोनो होशे नहीं छै। देश कोना चलत एहि पर विचार करक चाही। ठीके कहै छी। बाकी तऽ हमरा जे लिखबाक देबक अछि से हम अखन हिनका दऽ दै छियनि ताबत। ठीक छै, दियौ। मुदा हमर जीवन के इएह उद्देश्य अछि आ हम एहिसँ बेसी किछु नहि कहब। ठीक छै, ठीक छै, जे विचार अहाँके।